वीडियोमे हम एकटा कमेंटके जवाब दऽ रहल छी आओर हमरा लागैए जे हमर पहिल कमेंटके जवाब छी जे निगेटिव कमेंट आयल यऽ, नहि तऽ ओना अहाँ सबके प्रश्न रहैए। तऽ पिछला दिन हम अहाँके से एकटा शनि रविके फोटो पोस्ट केने छलहुँ दू चारिटा, जाहिपर ओ कमेंट केने छलखिन हेँ। तऽ ओ फोटो हम जैनेसँ पोस्ट केने छलहुँ, जाहिपरमे हम रेडीमेड पात परमे हम अपने एक संझा केने छी आओर नवेद हम भगवानके बर्तनमे देने छियनि। ताहिपरमे हमरा ओ लिखने छलथि जे अहाँके पूजा विधि सही नहि अछि, केराके पातपर नवेद होइ छै आओर 6 ठाम होइ छै। तऽ हुनकर जवाबमे हम ई बना रहल छी। देखियौ, सही आओर गलत से किनको कहैके से नीक बात नहि भेलै जे अहाँ सही छी कि हम सही छी। ई हम हर वीडियोमे क्लियर कऽ दै छी जे अपन अपन क्षेत्रके हिसाबसँ छै, लेकिन हर एक से विधि विधानके पाछू अर्थ छै। तऽ चलू हम ई क्लियर करै छी जे हम किया नहि 6 ठाम हरेक महीना दै छी, एहिके पास पाछू की छै, तखन अहाँके पता चलत जे अहाँ गलत छी कि हम गलत छी, आओर ई ऑडियंस निर्णय लेतथि जे के गलत छै। तऽ चलू हम अपन बात रखै छी। तऽ देखियौ, शनि रवि पाबनिमे 6 ठाम नवेद दैके बात सबसँ पहिले तऽ हुनका हम कहलियनि जे शुरू आओर लास्टमे होइ छै, अहाँके नहि बुझल अछि। तऽ हमरा ओ कहलथि जे अहीँके नहि बुझल अछि, अहाँ पण्डित पुरोहितसँ से ज्ञान लिअ। तऽ देखियौ, अगहनमे जखन शुरू कयल जाइ छै तऽ तखन 6 ठाम नवेद पड़ै छै, किएकि ओ संकल्प कयल जाइ छै जे हे भगवान, हे दिनकर दीनानाथ, हम 6 महीनाके भार उठबै छी, अहाँ पार लगायब। आओर बैसाखमे 6 ठाम एहि दुआरे पड़ै छै जे ओ निस्तार कयल जाइ छै, सौंपल जाइ छै। तऽ हे दिनकर दीनानाथ, आइ हम 6 महीनाके भार उतारि रहल छी, अहिना अहाँ हरेक साल हमरा पार लगबैत रहब, हमर परिवारके से आनन्द राखब। जे भी अपना सबके मनोरथ रहैए से अपना सब से हुनका कहि कऽ पाबनिके से निस्तार करै छी। ओ कहलखिन जे नहि, 6 महीना 6 टाके पड़ै छै। तऽ हमरा हिसाबसँ तऽ कोनो तुक नहि बनै छै जे पूस माघ फागुन चैतके एक संझामे 6 ठाम नवेद दैके कोनो तुक नहि होइ छै। तऽ एहि दुआरे 6 ठाम नवेद पड़ै छै। आओर अपना सबके पण्डित पुरोहितके बस इएह काज रहै छनि जे ओ दिन ताकि दै छथि जे बहुत योग मिलाकऽ ओहि दिन एक संझा कयल जाइ छै। ओकर बाद देखैत हेबै जे विवाह भऽ जाइ छै, चतुर्थी भऽ जाइ छै, ओकर बाद जतेक पाबनि होइ छै, मधुश्रावणी, बरसाइत, साँझके कोनो भी, तऽ हमसब अपने करबै छी, अपना सबके परम्परा आबि रहल यऽ। तहिना अहू सबमे कतहु ई सब कतहु पतरामे या कोनो ग्रन्थमे ई नहि लिखल छै जे हमरा अहाँके परम्परा आबि रहल अछि आओर एहिके पाछू अर्थ रहै छै। तऽ भऽ गेल जे नवेद एहि दुआरे 6 ठाम 2 बेर पड़ै छै, आ बाँकी महीनामे से जाहि महीनाके रहै छै ओहि महीनाके पड़ै छै। आओर कोन महीनामे कहिया करब से तऽ हम अहाँ सबके हरेक महीना वीडियो बनाइए दै छी। आओर दोसर बात छलनि हुनकर केराके पत्ता पर। तऽ सही बात छै जे अपना सबके रम्भा फल बहुत नीक, केरा आओर बाँसके बहुत महत्व अछि जे हर पाबनि तिहारमे। तऽ एहिमे फल फूलमे केरा सबसँ प्रसिद्ध अछि आओर केराके पात परमे नवेद सहीमे होइ छै। लेकिन बदलैत दुनिआँमे जखन अगर हम अहाँ अगर कहि दियै जे केराके पात पर नवेद देबै तऽ एक साँझा हैत आ नहि तऽ नहि हैत, तऽ हमरा लगैए जे हमरे अहाँसँ ई नहि पार लगतै। तऽ एहन कोनो बात नहि छै, जेना जेना समय बदलै छै तेना तेना बदलाव होइ छै। जेना अहाँ छी, जतऽ छी, हम तऽ इहो देखै छियै जखन लोकके टिकट रहै छनि बाहर जाइके तऽ ट्रेनोमे लोक एक संझा कऽ लै छथिन, आओर करबाक चाही, किएकि रुपैआ से कतहु फेकल नहि आबै छै अगर एक नम्बरसँ लोक कमाइ छै तऽ। ताहि दुआरे जे व्यवस्था रहए, जतऽ रहए, जेना रहए, अगर शहरमे छथिन उपलब्ध नहि छै तऽ बिना केरा पातके हेतै। तैँ हम जैनसँ फोटो पोस्ट केलहुँ जे हमहूँ करै छी, जे हम करै छी से अहाँ सबके देखबै छी। ताहि दुआरे एना नहि आबिके कहि दियौ जे अहाँ गलत छी। अहाँके नहि पता अछि तऽ कनि पता कऽ लिअ या हमरा पर यकीन करू जे हम अहाँ सबके गलत नहि बतायब। जे भऽ एलै आओर जे बदलाव जरूरी छै से हम अहाँ नहि करबै तऽ अगिला पीढ़ी तखन कए नहि पेतै, तखन तऽ अहाँके आगू जेबे नहि करत, ओ स्वाभाविक छै। जखन हमरे अहाँसँ नहि पार लगतै, कतेक गोटा केराके पात पर नवेद सबटा एक संझामे दऽ सकै छी या दै छी, कमेंट करब अहीं सब। तऽ हमरा लागल जे नहि, एहि कमेंटके जवाब हमरा देबाक चाही जे नहि हम गलत कि ओ गलत। तऽ बहुत सारा विधान छै, बहुत सारा विधानके से एहिमे अर्थ छै, ओतेक हम कहऽ लागब तऽ बहुत वीडियो लॉन्ग भऽ जायत। तऽ चलू इएह जवाब छलए, ताहि दुआरे नहि कोनो मायने नहि रखै छै अहाँ सबके यथाशक्ति तथाभक्ति। हँ, केलाके पात तऽ सबके नहि भऽ सकैए, लेकिन हँ फल जरूर देखैत हेबै कि जे हँ नवेदोमे हमरा छलए केला, आओर केला आसानीसँ अपना सबके भेट जाइए। अगर केला फल नवेदमे दऽ देलियै तऽ कोनो फल अहाँ दे आ नहि दियै कोनो बात नहि छै। आओर एहिमे कोनो ई क्राइटेरिया छैहे नहि जे एते लऽ कऽ पाबनि तिहार होइ छै, एहि लऽ कऽ होइ छै, एहि लऽ कऽ नहि होइ छै, ई सब किछु कतहु नहि लिखल छै। यथाशक्ति तथा भक्ति, भाव नीक रहए आओर मनुष्य मनुष्यके कष्ट नहि दियौ, सबसँ पैघ वएह पूजा पाठ भेलै। तऽ चलू ई कमेंटके जवाब हम दऽ देलहुँ। अहाँ सब अपन अपन विचार देबै ताकि हमरो एहिसँ हौसला बढ़त। आओर एहिना अहाँ सब पाबनि तिहारके लेल हमरा कमेंट करैत रहब। हम अपना आपके बहुत से भाग्यशाली बुझै छी जे अहाँ सब हमरा अयोग्य बुझै छी। चलू सब गोटाके से दिनकर दीनानाथके कृपा बनल रहए, सकल मनोरथ पूर्ण हुए, एहि शुभ नाम एहि शुभकामनाके संग एहि वीडियोके से हम विदा लै छी। मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे, ताबत तक लेल जय सियाराम, जय मिथिला धाम।